अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। उत्तर प्रदेशक तर्ज पर बिहार में मांस के बिक्री के संबंध में नियम कड़ा करबाक फैसला लेल गेल अछि। आब राज्य में मांसक खुला बिक्री पर रोक लगा देल जायत। मतलब आब मांसक दोकान के पर्दा व शीशा सं ढके पड़त, जाहि सं राहगीर के असुविधा नहि होय। बिहारक उप मुख्यमंत्री आ राजस्व आ भूमि सुधार मंत्री विजय कुमार सिन्हा के कहनाइ छलनि जे आब मांस के खुला बिक्री के अनुमति नहि देल जायत। केवल लाइसेंसधारी मांस बेचय वाला केर मांस बेचय केर मौका भेटत। मांस बेचय वाला के सब नियम के पालन करे पड़त, नहि तऽ कड़ा कार्रवाई कयल जायत। नीतीश कुमार 25 लाख महिला के खाता में 10,000 रुपया ट्रांसफर क देलनि अछि। पहिल किस्त मुख्यमंत्री महिला रोजगार योजना के तहत 1 करोड़ 81 लाख महिला के खाता में स्थानांतरित भ गेल अछि। दोसर किस्त के सत्यापन प्रक्रिया जारी अछि। सोमदिन 25 लाख महिला के खाता में 10,000 ट्रांसफर क देल गेल। ई राशि मुख्यमंत्री महिला रोजगार योजना के तहत पात्र महिला के खाता में स्थानांतरित कयल गेल। डॉलरक मजबूती के कारणे सोना आ चांदी के दाम खसल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काल्हि इंडिया एआई इम्पैक्ट एक्सपो के उद्घाटन केलनि। 16 सँ 20 फरवरी धरि आयोजित एहि शिखर सम्मेलन के संग संग एआई एक्सपो सेहो भऽ रहल अछि। एहि शिखर सम्मेलन में लगभग 65 देश भाग लेत, जाहि में 600 सँ बेसी स्टार्टअप शामिल होयत। हरियाणा के फरीदाबाद के मुजेसर इलाका में सोमदिन साँझ में एकटा निजी कंपनी में भयावह दुर्घटना में 30 सँ बेसी मजदूर झुलसि गेल। Company metal sheet cutting factory संचालित करैत अछि, जे सीएनसी मशीन सँ लैस अछि। ओहि साँझ जखन मजदूर काज कऽ रहल छल, तखन एकटा केमिकल ड्रम फाटि गेल आ एक के बाद एक कतेको विस्फोट भेल, जाहि सँ आगि लागल और मजदूर में अफरा तफरी मचि गेल। दरभंगा के मनीगाछी प्रखंडक टटुआर पंचायत अंतर्गत विशौल गाम में स्थित प्राचीन बाबा सिद्धेश्वर नाथ महादेव मंदिर में सिमरिया सो प्यारे आ वाहन सो गंगाजल बोझ के सैकड़ों कमरथु बुध दिन बाबा सिद्धेश्वर नाथ केर जलाभिषेक कयलनि। मंदिर में जलाभिषेक कयनिहार भक्तक कतार साँझ धरि लागल रहल। भाजपा वाणिज्य प्रकोष्ठक प्रदेश प्रवक्ता सी ए सुरेश झा विभिन्न शिवालय केर भ्रमण क क्षेत्रवासी सबके महाशिवरात्रि केर हार्दिक शुभकामना देलनि। ओ कहलनि जे महाशिवरात्रि केवल एगो पाबनि नहि, बल्कि ई आत्मचिंतन, संयम आ आंतरिक शक्ति के जागृत करबाक पावन अवसर थिक। बेनीपुर नगर परिषद क्षेत्रक घुसकी पट्टी वार्ड 12 स्थित राम जानकी मंदिर परिसर में सकल हिंदू समाजक तत्वावधान में हिंदू सम्मेलनक आयोजन कयल गेल। कार्यक्रमक अध्यक्षता सुबोध कामत कयलनि। बेनीपुर प्रखंडाधीन भगवान मैदान नवादा में जगदम्बा युवा परिषदक तत्वावधान में आयोजित शेरे बिहार सुखदेव पहलवान स्मृति कप क्रिकेट टूर्नामेंट के भव्य शुभारंभ मुख्य अतिथि के रूप में उपस्थित कमल राम विनोद झा उर्फ कमल सेठ जी द्वारा फीता काटि के कयल गेल। सहरसा नगर निगम के सोलिंदाबाद में रवि दिन जीडी गोयनका पब्लिक स्कूल के उद्घाटन विधिवत हवन आ पूजा के संग कयल गेल। रवि दिन भारतीय प्रौद्योगिकी संस्थान पटना के प्रशिक्षक सरकारी पॉलिटेक्निक में इंटरनेट ऑफ थिंग्स और आर्टिफिशियल इंटेलिजेंस के व्याख्याता लेल एक दिनक प्रशिक्षण कार्यक्रम के सफलतापूर्वक आयोजन कयल गेल। एहि प्रशिक्षण कार्यक्रम में सरकारी पॉलिटेक्निक सहरसा, सरकारी पॉलिटेक्निक मधेपुरा, सरकारी पॉलिटेक्निक राघोपुर सुपौल आ सरकारी पॉलिटेक्निक मधुबनी केर व्याख्याता सब सक्रिय रूप सँ भाग लेलनि। महाशिवरात्रि के पावन अवसर पर रवि दिन बोकारो केर सेक्टर 2D स्थित श्यामा काली मंदिर परिसर के शिव मंदिर में शिव शक्ति बोलबम समिति द्वारा शिव पार्वती विवाहोत्सव सह बाबा अंबिका नाथ महादेव के 16 प्रतिस्थापना दिवस श्रद्धा, भक्ति एवं उत्साहक संग मनाओल गेल। विदित हो जे ई वर्ष समिति अपन 25म स्थापना दिवस सेहो मना रहल अछि। संगीत नाटक अकादमी छऊ केंद्र चंदन कियारी बोकारो में रवि दिन महाशिवरात्रि छऊ नृत्य महोत्सवक भव्य आयोजन कयल गेल। एहि कार्यक्रम में चंदन कियारी भुवनेश्वर, सरायकेला आ पश्चिम बंगालक कलाकार सब अपन मनोहारी नृत्य प्रस्तुति सँ सभक मन जीत लेलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।